के चर्चा जे छै से तीव्र गति में अखन चलि रहल अछि। जाहि समय में काठमांडू महानगरपालिका के मेयर बालेन शाह छलखिन, ओहि समय में डोजर चलल छलै सुकुम्बासी बस्ती में और विभिन्न ठाम के जे छै से घर ठहरा सब हटाओल गेलै। ओहिके लऽ कऽ बहुत ज्यादा कही तऽ क्रेज बढ़ि चुकलै, बहुत आदमी विरोध केलकै तऽ ओहिसँ ज्यादा आदमी जे छै से हुनका प्रोत्साहन केलखिन। लेकिन अखन वएह चीज जे छै से काठमांडूमे फेरसँ डोजर चला कऽ किछे दिन जे छै से हुनकर पदभार ग्रहण केलाके बाद फेरसँ जे सुकुम्बासी बस्तीमे डोजर चलेलाके बादमे ठाढ़ा खाली जे छै से कराओल गेलै। एहिसँ पहिने एकटा वीडियो वायरल भेल छलै जाहिमे राष्ट्रपा के सभापति रवि लामिछाने अपन प्रतिक्रिया देने छलै चुनाव से पहिने कि जाहि दिन सुकुम्बासी बस्ती में डोजर चलतै तऽ सीना थपऽ के लेल जे छै से पहिले हम आयब। एकर अर्थ ई भेलै कि हमरा सीना पर से जे छै से चलि कऽ ई डोजर मतलब जेतै। लेकिन अखन हुनका सबके ई कदमसँ बहुत आदमी ओहिके प्रोत्साहन कऽ रहल छै तऽ बहुत ठाम आदमी विरोध सेहो कऽ रहल छै। लेकिन हुनका सबके अखन खाना पीना आवास के सेहो जे छै से अखन ओ सब व्यवस्था मे लागल छथिन। अखन पूरे कही नेपाल देश के जते सुकुम्बासी सब जे छै से अखन पूरे हुनका सबके भीतर डर भऽ चुकल छै, त्रास जे छै से भऽ चुकल छै। ओहि के लऽ कऽ जनकपुर उप महानगरपालिका 23 और 24 के जे छै से सुकुम्बासी सब दलित जे व्यक्ति सब छथिन ओ सब अखन आबि कऽ जनकपुर उप महानगरपालिका और सी डी ओ ऑफिस मालपोत कार्यालय में जे छै से गेल छलखिन हेँ ध्यान आकर्षण कराबऽ के लेल। विरोध सेहो जे छथिन से ओ सब कऽ रहल छथिन अखन के बालेन सरकार के लऽ कऽ। अखन एहिसँ पहिनहु अगर बात कयल जा मतलब विगत में तऽ एहिठाम के वार्ड अध्यक्ष से लऽ कऽ मेयर सब लऽ कऽ प्रदेश में लड़ऽ वाला सांसद सब जते छथिन ओ सब हुनका सबके किछु व्यक्ति सब हुनका सबके आश्वासन देने छै, हुनका सबके सही समय में जगह देने छै वोट के नाम पर। लेकिन आइ हुनका सबके जे छै से अचानक से मतलब जे 14 दिन पहिने हुनका सबके नोटिस जाइ छै वार्ड कार्यालय से कि अहाँ सबके ई खारिज कराबऽ पड़तै। जे ओहिठाम अखन पीड़ित छथिन ओ हुनका सबके कहब छै कि जेनाकि 23 नंबर वार्ड के वड़ा अध्यक्ष जे छै से हमरा सबके ओहिठाम रहऽ के लेल सीट ठाँव देलक 20 वर्ष पहिने, आइ अचानक से आबि कऽ हमरा सबके हटऽ के लेल कहि रहल अइ, उठवास कर कह मतलब कह मतलब करऽ के लेल कह रहल अइ। कहाँ जाउ हमसब? आखिर बाल बच्चा हमरा सबके सब किछु छै, दोसर ठाम हमरा सबके जगह दो आ या तऽ हमरा सबके की कहै छै हमसब ओना खारिज नहि करब। लेकिन अखन सरकार जे प्रकार से अखन निर्णय लऽ रहल अछि तऽ ओ सुनथिन कहाँ? जखन डोजर एतै तऽ ओ स्वाभाविक छै कि चलबे टा करतै। लेकिन अखन समस्या में जे छै से अखन पड़ल छै हुनका सबके, बहुते आश्वासन देल गेल छलै। लेकिन देखू हुनका सबके कहब की अछि, जहिना के तहिना अपने सबके समक्ष रखै छी। देवी मुखिया बिनी 23 नंबर वार्ड के। हम सब सुकुम्बासी में सर छियै की हम सब सुकुम्बासी में आइ से नहि छियै, 20 साल पहिले से छियै। तऽ हम सब पैसा दे के नहि बसल छी, सरकार अपने बसैने है, ओहि दिन के दिन में बसा देलकै। आ हमरा सबके आज नोटिस टंगा गेलै बिनी 23 नंबर वार्ड में उजाड़े के लेल, जे रघुविंदर जे हमरा वार्ड सदस्य है जे अपने टंगने, ताहिके लेल हमसब अयलियै। ई सब केना की हमरा सबके कैला उजाड़े? हमसब गरीब आदमी सब एको औठा नहीं हमरा सबके है। हमरा सबके रहती तऽ सरकारी जमीन पर कैला अयतियै? जब हमरा सबके न है तब ने हमरा सबके बैठेलकै। एक दिन में बैठा देलकै, इहे सब वार्ड सदस्य सब बैठेलक। आइ हमसब बूंदे बूंदे हमसब अखन तक नहियो नहियो गेलियै तऽ 9 लाख रुपया हमरा सबके घर में लागल। आब तोड़े है तऽ हमरा सबके कते बुझतै? आँय, तऽ वही लए हमसब बालन सरकार के कहै छियै हमरा सबके न है औठा भरि के जमीन है तऽ हमरा सबके निकालि दू, आ न है तऽ हमरा सबके बसायल करू, उजारू नहि। हमसब छोट छोट बाल बच्चा लऽ के कतऽ जेबै? आँय, ताहि लए हमसब नारा जुलूस लगैली। आब बालन सरकार एहिमे जे करे, हमरा सबके बसबैए कि उजाड़ैए कि कथी करी से आब ऊपरवला जाने। हमसब सरकारके जमीनमे हमसब बसल छी। हमसब बहुत जमाना ते धिया पुता नहीं रही तहिए से बसै छी। ताले हमरा ना नाति नतनी सब भऽ गेल, पोता पोती सब भऽ गेल। नहि जे अथी जे है ने जीतल वार्ड सदस्य सब से है हमरा सबके बैठेने है। हँ, नोटिस हमरा सबके 15 दिन पहिले टंगायल है। घुट्टी के जमीन खाली करे के, सरकारी जमीन में केकरो बास, गरीब रहो चाहे अमीर रहो, बास नहीं करे के। आइ 15 दिन के मियाज रहले ना, तऽ काल्हि तोरी के मियाज है। हँ, काल्हि तोरी के मियाज है। हमरा सबके मांग है बालन सरकार के, इहे रोजना है हमरा सबके जे सुकुम्बासी में हमरा सबके सदाय से सुकुम्बासी में नाम लिखबैत अबै छी। हमरा सबके जे है चारि धूर पाँच धूर जितने छपने छी उतने हमरा सबके नमरी कऽ दो, लाल पुर्जा निकाल दो। ऐसे बढ़ के हमसब कुछो नहीं मांगे छियै। एके औठा है, इतने नापी कऽ के हमरा सबके लाल पुर्जा चाही। हमसब 20 साल से रहै छी। पुर्जा निकालि दे, लाल पुर्जा खाता नहीं निकाला, कागजा होला खाता लगा सिंचाई हमरा सब दोसर लग जाए, रात बिरात जाते तोड़ देते, हम की करबी ओकरा? बिना सूचना देके तोड़। सूचना दे देनी 25 सूचना देके हां, सूचना दे के बाले बच्चा 2 घंटे से हम तक भूखलो अपने घर से खा के घंटे छापले देवी वोट आ तब देला के साफ खाता भोग त पूरा जनता के बर्बाद है। इंडिया ने नहीं नगर बस्ती रहती है, इंडिया ने नगर बस्ती को बनने के बाद नगर बस्ती। हमरा सबसे लाइव में हमे घंटी छाप वाला लाइव में हमरा सबसे बात केने है। टिकटॉक के लाइव में बात कऽ के तब घंटी छाप में मोहर लगाओ। अहाँ सबके नहीं कुछो करब। आँय, आब हमरा सबके धमकी दैया, लाल अथी करिया, भोजन फिर भैया, कुछो फिर भैया, ई काम नहीं निमन होइए ने। वार्ड रस के रोको। आँय, सरकार वार्ड रस के रोको। तू अपने वार्ड में कैला ओना करै छी? आँय, हँ, सुनू हुनका सबके प्रतिक्रिया जे एकदम ओ सब अखन आक्रोश छथिन। कखन डोजर चलतै से ठेकान नहि छै। ओ डोजर आइयो चलि सकैए, ओ काल्हिो चलि सकैए आ 2 दिन के बाद में जे छै सेहो चलि सकैए, किएक तऽ अखन किछे दिन पहिने विभिन्न ठाम के जे छै से अतिक्रमण जे केने छलै फुटपाथ सब, तऽ अखन विभिन्न ठाम में जे छै से एहिठाम के गृहमंत्री डोजर चलेने छलै बिना निर्णय के। बहुत में एहन छलै जे मतलब डोजर चलाओल गेल छलै, लेकिन अखन देखल जाय तऽ सुकुम्बासी सबके लऽ कऽ बहुत ज्यादा जे छै से अखन समस्या के विषय भऽ चुकल छै। हुनका सबके कागज पत्र तऽ वास्तव में यथार्थ में नहि छै, लेकिन एहिसँ पहिने हमसब 2-3 टा रिपोर्ट बनेने छलहुँ। ओहो समय में हुनका सबके कहब छलै कि हमरा सबके एहिठाम वोट के नाम पर जे छै से देल गेल जगह आइसँ नहि। कहै छै आदमी जे भोग चलन करै छै तऽ ओ जमीन हुनकर कहाइ छै, लेकिन एतेक अधिकार जे देने छलै एहिसँ पहिने, तऽ दोषी जे हिनका सबके अखन जे दोष जे आदमी के कारण से दुख भोगि रहल छथिन, तऽ दोषी सबसँ बड़का यथार्थ में अगर देखल जाय तऽ ओ व्यक्ति छै हिनका सबसँ। आब हिनका सबके अखन आब की होइ, सरकार की करै छथिन, ओ अपने सबके समक्ष हमसब देखाबऽ के प्रयास करबे टा करब। अखन के लेल जे छै से विदा ली। नमस्कार।